दोसर सवाल हो तोहर। तो वही छड़ा का नहीं पिताजी है हमरा ला, ठीक है? तो गांव समाज के जेना जेना होय तेना तेना पूछ रहल छी तोरा। अहाँ तऽ सवाल पूछऽ से सर पहिले हमरा पंचर भऽ गेल है। अहाँ कोन सवाल पूछबै सर, छोड़ि दियौ ने हमरा। छोड़ा तोरा वाला बात नहीं बजब, ठीक है? तोर घर फैमिली के एगो बात के राज है बहुत पहिलका, उ बात तोरा हम कहि रहल छौ अभी, काल्हि के अभी बाल बच्चा के के लगे ध्यान नहीं रहे के ई बात हम तोरा से भी पूछ रहल छौ। हाँ सर, एहन बात है, पूछू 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 हमरा। 2 नंबर तोर सवाल हो, आई रो तोर बाप अते कारी हो, बाकी तोर बाप के नाम हीरालाल नाम केला धऽ देने हो? इएह क्वेश्चन छलै सर, एक चुटकी में आंसर दै छी तऽ अहाँके तऽ राज बतबै छी। हमर दादा बाबा परदादा छलै ने सर, सब कारी छुछुन्दर छलै, कोयला में काम करै छलै सर। सर कथी कहबै, सबके नाम करिया खानदान छलै की, तऽ एगो यूनिक नाम धरलकै की हमर पापा के नाम से कनि पहचान होते, एना कहाँ छलै पहचान, ताहि दुआरे हमर बाप के नाम हीरालाल रख देलकै सर। बाप कारी छुछुन्दर के नाम से है ने हीरालाल। अच्छा चल चल ठीक है, आप बुझि गेलियै तोरो बाबू के राज सब हमरा मालूम भऽ गेलै। इएह प्रश्न सब है ने। अब ले दूसरा प्रश्न नंबर तोहर फर्स्ट। अच्छा आब रोल नंबर 1 वाला के तीसरा सवाल तोरा से ई बात पूछ रहल छौ। हाँ सर पूछू न सर। आब तऽ सर कथू अहाँ पूछबै तऽ सर हम जवाब यू के यू झटका में दऽ सकै छी सर। 3 नंबर प्रश्न तोहर भेल। आइरो अगर तोहर जियल आ तोहर घर के फैमिली रहतो, ओए दुनू मारि पीट रहतो करैत, तो तू ककर साथ देबऽ जेबी? जो प्रश्न सर बहुत भारी पूछि देलकै कि एक तऽ फैमिली एक तऽ जियब सर, फैमिलियो के केना छोड़ि दियै, मगर तऽ भाइचो जियब के केना छोड़ि दियै ई प्रश्न के तऽ सर हम तऽ सर जीएफ के रखबै की सर, केना ओकरा छोड़ि देबै? ए तोरे सन सन के छौरा सब फैमिली के छोड़ के घर वाली के जाय नुमा खींचऽ लागे, तब कहै जोरे जमाना। ले ले अब की करे तोरो आंसर ठीक है बैठ। हीरो छी नी सर? ए तू तो हीरो छे। हाँ बुआ तू उठ। चौथा सवाल तोर ई भेलो, हीरो तोरा गांव में सबसे सुंदर सुशील स्मार्ट सबसे बढ़िया जे हीरो में कहा है से तोरा गांव में कौन छौरा है? हमरा से हैंडसम के हीरो? कथी फुसर फुसर कर रे, उठिए जा ना। हमरा से हैंडसम के है सर? यार अहाँ केहन सवाल पूछ देलियै, अहाँ के कोई लागे है से हमरा जगह हैंडसम है कोई? एक बार एक कनखी मारे छै तऽ 6 गो पलटे। अब ये सोना डार्लिंग छलै, अहाँ के नहीं था से हमर सोना डार्लिंग क्लास में? एहे तेहन बात है, इएह रास्ता हम तोरा से खोलऽ लागि चाहै छलै, ताहि दुआरे तू पढ़ऽ में भुसकोल छे, आइ तऽ क्षमियो नहीं होइया। कतऽ गेलौ गभी? ले ले ठीक है, अब की कहबी तो तू यहाँ स्मार्टे रहै छै नहीं गाँव में। सर हम तऽ जवाबो सही सही देलियै। हमर सोना डार्लिंग आइ पठान फिल्म के टिकट काटने आए, फोन करैत होत सर, जाय दे सर, सर जाय दे ना। रे मजाक चले रहो, तोहर घर वाली चाहे कोई रहो, अभी पढ़ के समय है ना, अभी पढ़ 3 बजे छुट्टी होतो तब जे फठान देखा सठान देखा फिल्म, ई पठान फिल्म देखा जाए। सर कनि हमरो बात बुझू ना सर, अहाँ बात बुझबे नहि करै छी। हमर गर्लफ्रेंड वेटिंग करै की बात बुझू ना, जेना अहाँके गर्लफ्रेंड वेटिंग करत तऽ अहाँ जेबै कि नहि जेबै सर? झूठ नहि बाजू। ओ तऽ बात ठीके कहै छी रो, हमरो गर्लफ्रेंड के सुबह सुबह फोन आयल छलै कि कहि बोलू आम पठान तठान फिल्म लागल है कि हमरो जाके रुक जाओ। लास्ट प्रश्न कि 5 नंबर के, रुक जाओ। हाँ बुआ 1 नंबर रोल नंबर तू बोलते आप। हाँ तो आप तोर पास 5 नंबर प्रश्न, ए से एप्पल होय से द बी से कथी होय? सर अहाँ के सर यह प्रश्न सर पूछऽ के छल के सर, सर हमरा तऽ कहितो सर लाजो होया सर यौ। सर दोसर प्रश्न पूछू ना सर, साइंस मैथ वाला प्रश्न सब पूछू ना, एहि सर कोन प्रश्न पूछै छी सर, लाजो होया कहैत की? रो लजा वाला बात की है, वो बात हमहूँ बुझे लागि जाइ छी ने। ए से एप्पल होय तऽ बी से कथी होय? तू लजो ने की फ्री फंड में बोल, बोल ना, बोल ना कथी होय बी से? सर अहाँ सुनहे चाहै छी सर ई बात तऽ सर कहैत लाजो होया सर, सर लगमे हमरा कानमे सर कहि दै छी। हाँ, बोल। सर बी से सर बमकी बहू होय है सर। आरो तोरी के तोरा ना करे रे, हैं? पढ़ऽ के टाइम में बमकी बहू आ लमकी बहू करै छै रे। चल तोरा बाप के हम अभी जाके कहै छियौ, तू सब पढ़ऽ वाला नहीं छै के? आइ पूरा मोन खराब कऽ देले तू। बी से बम की बम, बम की बम करै छै। अरे अरे बी से भगोंडो नहीं हो सके रह। बाप रे। जुलुम केले आजके विद्यार्थी सब तू सबके मास्टरके कथी तू करबी। सर हम अहाँके कथी धार बिगाड़ केने छी से सर हमरा पर पिटाइत रहै छी सर। ई छौड़ा सब पूछे कहै है तऽ सर बड़ मन लगैत रहै है, आ सर हम कहि देलियै तऽ सर हमरे पर पिटाइ छी, हमरे मारै छी अहाँ सर। कतऽ ई बात तू सब बजै छी बढ़िआँ बुझै हम 20 21 कथी होइ तऽ कहै छी बमकी बो होइ बमकी बो होइ। तोरा आरके कमो एक रत्ती लाज होइ हौ? कह तऽ तोहर बाप कतऽ कमाइ हौ विदेश, तोरा मालूम हौ? ओहि आदमीके जियऽ मरऽके कोनो होश नहि रहै। तोहर बाप गेल हुअ तऽ विदेश आ जब तोरा पठा रहल अभी इसकुलमे पढ़ऽ लागे, तू सब पढ़े लिखे नहि छियै, तोरा बढ़िआँ बुझाइ हौ? कतऽ कते दिक्कत करैत हौ तोहर बाप विदेशमे, बोलो हमर बाल बच्चा पढ़ै है लिखै है, चुपचाप जो आ बढ़िआँ बात है ने। ई सब जे तोरा आरके जे लुच्चा लफंगा ने ओ सब छोड़ि दही। कह तऽ ई बात सब हमरा आर जने केना बजै छी तू सब लोग, तोरा आरके बढ़िआँ बुझाइ हौ? कह तऽ की कहै छै कह। तोहर बाप मतारि ओते अथी करो मेहनत करो तोरा आरके लागे, आब की करबी? आब तोहर बाप मतारि कहो सब दिन बेटा हमर इसकुल जाए, हमहूँ तोरा रोज डेली पढ़ाबिते लिखाबिते छियै। आरो हमरा आरके कथी से मतलब है पैसा, हमरा आरके अथी है देनाइ तोरा आरके गुण, तू सब गुण ले हमरा से, तोरा जे प्रश्न पूछके हो से प्रश्नके जवाब देबो हम, बुझली ने? आब की करबै आब तू सब छौड़ा मारे देने ओतऽ जाइ छै ओतऽ जाइ छै, ओ सबके कोनो नहि कुछो नहि होतो यार से, बुझली ने? सर हमरा सबके सर आइ सर गलतीके पछतावा सर हमरा सबके होइए कि सर हमसब बहुते गलती करै छी सर। हमरा सबके आइ हमसब लफुआगिरी करै छलियै, एता ओती करै छलियै सर, खैनी सिगरेट बीड़ी सब पियै छलियै सर। हमसब आइसँ सर सब चीज छोड़ि छाड़िके सर अपन पढ़ाइपर सर ध्यान दऽ दै छी सर। हम सर आब पढ़ाइके साथ साथ सर अहूँके सर नाम रोशन करब सर, अपना फैमिलियोके नाम रोशन करबै सर। आब से कोनो गलती नहि होतै सर, हमरा सब गलती भऽ गेल तऽ सर माफ करब सर। अहाँके बात सुनिके सर हमरा बहुते तकलीफ भेल। आब जे चोरी लोफा करै छलियै, चोरी छिनारी सब सब छोड़ि देबै सर। आब बाप माताके एते सोचने छियै से नाम रोशन करबै पढ़ि लिखके, जे गलती भऽ गेलै सर माफ कऽ दियौ। आब अगिला क्वेश्चन अहाँ पूछबै ओहिके 90% मार्क नहि लेलियै तऽ हमरो बापके नाम हीरालाल नहि सर। आब हीरालाल केला सर, आब चमकतै ओ पढ़ाइ लिखाइसँ हमर बापके नाम, गुंडागर्दीसँ नहि चलतै सर, ई सोचै छी हम। तऽ देखी अगर जे तू सब जे पढ़ि लिखके कतहु जेबही इंजीनियर बनबी प्रोफेसर बनबी हाई कोर्टमे जेबी ओतऽ जेबी ओतऽ जेबी रौ, हमर नाम ऊँचा नहि होतै। तोहर बाप मताइके कथी कहतै, फल्लाँके बेटा देख फल्लाँके बेटा एहन भऽ गेलै ओहन भऽ गेलै। रे तू सब एहन बन, बाप मतारिके नाम रोशन कर। पैसा लाग पैसा दे रहल छै ने भाइ, कतऽ तोहर पापा सब कतऽ कमायो विदेश कमायो, कते सात समुन्दर पार, ओतऽसँ तोरा लागि पैसा पठा रहल पढ़ाबऽ लागि, खाना खाना खियाबऽ लागि। तू सब पढ़, बापके नाम रोशन कर, प्लसमे हमरो आरके नाम रोशन कर, बुझलिही कि नहि? हँ सर कथी कहबै, फोन आबैत रहै ने, आब तऽ फोनके बात छोड़ू, सुनबो करैत रहै छै, बड़ पछतावा होइत रहै। विदेशमे बड़ दुःख काटऽ पड़ै, कहीं गर्मीसँ मरैत रहै, पसीना छूटैत रहै। आओर आइ अहाँके बात सुनिके सर हमरा बहुते अनुभव भेलै से पढ़ि लिखके आदमी किछु बनि सकै। आइसँ हम सर अहाँ जे क्वेश्चन पूछू आंसर दू होमवर्क दू सब बनाके एबै सर। सर हमरो सर बड़ पछतावा होइए सर ई बात सब पर सर। अहाँ सर आँखि हमरा खोलि देलियै से अगिला सर एग्जाममे सर आब 100% सर अगिला एग्जाममे सर 99 मार्क लाबिके अहाँके देखायब सर। आ सर सब चीज छोड़िके सर आब पढ़ाइपर तन मन धन दऽ देली। आब सर आब ककरोसँ कोइ अथी नहि सर, अहाँके नाम रोशन कऽ के हम देखायब सर। आइसँ सर हम लागि गेल अपना पढ़ाइ लिखाइमे सर। अच्छा बौआ तू सब तऽ बुझि गेली बात सब ने केना केना होइ हइ से। आब ले तू सब मन धन लगाके तू सब पढ़, हमरो नाम रोशन कर, बाप मतारिके नाम रोशन करिहे। आब कथी कहै छै पूरा प्रश्न तऽ तोरा आरके भइए गेलो, तऽ काल्हि खुमा तू सब आब पढ़िह, तोरा आरके बढ़िआँ जकाँ पढ़ेबो लिखेबो। आब हमरो मन लागत, तू सब जेना जेना पढ़बही ने तेना तेना हमरो पढ़ाबैमे मन लागतै, बुझलिही कि नहि? तऽ आब अतबा पर छुट्टी भऽ गेलौ तोरा आरके। काल्हि खुमा फेर 10 बजे तू सब क्लासमे सब आदमी देखै छी अभी कोइ पढ़ऽवला नहि हो, सब अपना बाप मतारिके पैसा बर्बाद करि रहल है। देखै छी कोइ पढ़ऽवला नहि। जब तक कहै छै प्रश्न काल्हि खुमा तोरा आरके पूछबो तभी देखै छी कोनो विद्यार्थी तोरे दुनू आदमीके मात्र देखै छियौ जे जाय देख तभी पूरा क्लास खाली। की करबी बौआ सब, ओकरा आरके बाप माता कहै बौआ पढ़ऽ जो पढ़ऽ जो, ओ सब नहि बुझि रहल है, बुझलियै ने। काल्हि खुमा आबै है सबके गार्जियनके पकड़ि पकड़िके हम आनबै, काल्हि खुमा सबके देखा देबै हम, मोबाइलमे फोटो घीच लै छियै हम। अपन बाल बच्चाके कहितो तऽ बौआ हमर पढ़ऽ गेल है, बौआ तऽ दूसरे जगह जुआ खेला फिल्म देख कथी करै नहि करै। तऽ ले बौआ, तऽ तोरा आरके तऽ दिमागमे सब चीज सेट तऽ भइए गेलो, 5 गो प्रश्न तऽ पूरा आरके भइए गेलो तोरा आरके। तऽ ले अतबा पर तू सब है, तऽ ले बौआ, तऽ तू सब जो तऽ आँय। हेलो सर, तऽ सर प्रणाम सर। है तऽ बाप माता के नाम मना के रोशन कर, पढ़ लिख तू सब। होते होते। लो तऽ प्रणाम सर। होते होते ले जा। लो सर, गुड नाइट। है तऽ की करबै आब, जेनाहिते ई सब पढ़तै तेनाहिते पढ़ाबऽ पड़तै हमरा। कि हमर अभी कथी है, हमरा एकरा गुण देना है कि गुण देना है, हम तऽ गुण देबे करबै। आब विद्यार्थी सब लो लो अपना माथा पर, की करबै हम। देखियौ अभी पूरा क्लास खाली है, 2टा विद्यार्थी आबे पर, हम कथी करियै आब, कथी करी नहि करी। ले आब जाइ छी, आब हमहूँ आब जाके हमरो बहुत दूर जाइ।